ई अहाँके जानकी मंदिर जनकपुर, जनकपुर धाम में। एकर अहाँके कैंपसो काफी पैघ छै। चलल जाय मंदिर के अंदर और अहाँ सबके देखायब जे मंदिर कते सुंदर छै। मंदिर मैया के। ट्रैफिक नियमों को पालन करो, नो एंट्री। ब्रिज जे है, ई जे पुल है, से इंडिया और नेपाल के बीच में, बुझलियै? हम सब हैया देखियौ अखन अहाँके भारत में छी, ई भारत देश में छी और हैया ई पुल से उतरब कि नेपाल में प्रवेश कऽ जायब। भंसार कटबऽ पड़त, भंसार विभाग। चलू पहिले भंसार कटा लेल। एकटा चीज हम अहाँ सबके इन्फॉर्मेशन दऽ दी जे एतऽ अहाँके भंसार तखने कटायत जहन अहाँ लग ओरिजिनल ओनर बुक, मतलब गाड़ी के ओनर बुक ओरिजिनल, फोटो कॉपी नहीं, और लाइसेंस रहत, नहीं तो नहीं है, सीधा घुमा देता। दोसर ठाम फेर से चेक, दूटा चेक भेलैया। आब हम नेपाल में अंदर जा सकै छी। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के आगे अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ हम सोचि रहल छी जे जनकपुर जाई। तऽ सबसँ पहिले एखन हम निकलि गेलहुँ हेँ कि कतहु अगर बाहर जाइ छियै तऽ अगर अपने तैयार भऽ कऽ जाइ छियै तऽ जाहि वाहनसँ अहाँ जाइत रही, हम गाड़ीसँ जा रहल छी तऽ गाड़ियोके कनि साफ सुथरा करबा दियै। बरसातके मौसम छै, बहुत गन्दा होइ छै। छै कम्प्लीट, रुकल छी, समय कम छै, ताहि दुआरे कहलियै धाँइ धाँइ मार आ निकलब। भेलै अहाँके गाड़ीके वॉशिंग कम्प्लीट, आब चलल जाय। आब चलू, इम्हर भऽ गेलैए। आब हम अपने रेडी भऽ जाय फटाक फटाक और तकर बाद निकलै छी जनकपुर लेल। आब हमहूँ रेडी भऽ गेलहुँ हेँ और निकलि रहल छी जनकपुर लेल, तऽ चलल जाय। चलू, अहिना घुमै लए जाइ छी, कोनो एहन काज नहि। बन्द होइके समय बुझाइए हमरा जे 1 या 1:30 बजे छै और अखन 11 बजलैए, तऽ उम्मीद करै छी जे हमहूँ 12:30 तक पहुँचे जेबै, 12:30 1 तक। तऽ देखियौ पट बन्द होइए कि ओहिसँ पहिले पहुँच जाइ छी। 9:02 भऽ रहल छै और हम आब घरसँ निकलि रहल छी। ऑलमोस्ट आगे जा रहल छी बेनीपट्टी उमगाँव दने जे जाइ छै, बेनीपट्टीसँ उमगाँव रोडमे छी एखन। यही दने जनकपुर। ई कनि रोड मतलब कहि सकै छी कम चौड़ा छै, लेकिन खाली भेटत और गाछसँ हरल भरल भेटत। ई वृक्ष तृक्ष खूब भेटत एहिमे अहाँके। पुल अहाँके पिछला 3 से 4 सालसँ हम अबै छी, टूटल छै, एखन तक नहि एकरा ठीक कयल गेलैए। सोचि लियौ जे बिहार सरकारके हाल की छै। अहाँके सेहो रास्ता नहि बनल छै, मतलब कतहु चलि जाउ। ओना ई मधुबनिए जिला छै, कोनो ई तऽ छै नहि जे दोसर जिलामे छी, लेकिन देख लियौ यहाँ पहुँच गेलहुँ हेँ। आब बेसी दूर नहि यऽ जनकपुर। जगह छै अहाँके पिपरौनमे, जतऽ लोक सबसँ बेसी कन्फ्यूज होइए जे ई रोड अचानक से ढलैया रोडमे घुसि जेबै और ई जनकपुरके रोड छै। एहिमे लोक भुतला जाइ छै बेसी काल। देखियौ तऽ लागल अइ बोर्ड, ताहिसँ अहाँ बुझियौ जे ई अहाँ टाके एतऽ कोनो एहन इंडिकेशन हेबाक चाही, एहन किछु हेबाक चाही से लोकके पता चलि जाय जे जनकपुरके रोड छै। बॉर्डर एतऽ अहाँके ऑटो जेतै, अहाँके एतऽसँ बेनीपट्टीके जनरली भेटत और एतहिसँ बससँ लोक जाइ छथि जे नेपाल। एतऽ जस्ट नेपाल खतम भऽ रहल अइ और ई इंडियाके एंट्री छै। एतऽसँ जस्ट ई अहाँके बुझियौ इंडिया खतम भऽ रहल अइ आब और नेपालमे हमसभ जायब। एग्जिट करबै तऽ अहाँके ओनर बुक आओर लाइसेंस देखा कऽ गाड़ीके नंबर भेटत, जे आबै कालमे ओ सब मिलबै छथिन। तऽ ओ हमर गाड़ीके नंबर अइ 69, एखन हमरा भेटल 69। आब हम नेपालमे एंटर कऽ सकै छी, इंडियाके तरफसँ हम फ्री छी। अहाँके देखबऽ पड़त आधार कार्ड या पैन कार्ड किछो जे अहाँ इंडियन छियै, लऽ कऽ आबऽ पड़त। ई ब्रिज जे अइ, ई जे पुल अइ, से इंडिया आओर नेपालके बीचमे, बुझलियै? हमसभ हैया देखियौ अखन अहाँके भारतमे छी, ई भारत देशमे छी और हैया ई पुलसँ उतरब कि नेपालमे प्रवेश कऽ जायब। हैया भऽ गेल। आब हैया देखियौ ई पुल खतम, नेपालमे प्रवेश कऽ गेलहुँ, आबि गेलहुँ नेपाल कस्टम्स, आबि गेलहुँ नेपाल। पहिले भनसार कटबऽ पड़त। आब पहिले पहिले गाड़ी लगबऽ दिअ और भनसार कटबऽ दिअ। ई पहुँच गेलहुँ हेँ और ई जटही बॉर्डर छै। एकर बाद उम्हर जे देखा रहल अइ ओ ड्रमके कलर देखियौ, इंडियामे दोसर कलर रहै छै और एतऽ अहाँके ब्लू ब्लैक, इंडियामे ग्रीन ब्लैक रहै छै। तऽ जटहीके बाद हमरा नेपालमे एंटर कऽ जायब। अब जे पास, गाड़ीके पास कहि सकै छी एकरा, वीज़ा से नेपालके लऽ लै छी। देखियौ भैया पहुँच गेलहुँ हेँ और तऽ नेपाल कस्टम के भनसार कटबऽ पड़त, भनसार विभाग। चलू पहिले भनसार कटा लेल जाय। कोनो तरहके चार्ज नहि लगै छै छोटका भनसार पर, अहाँ जाउ आओर आबि जाउ। आओर हम एकटा चीज बता दी जे अहाँके जहन तहने ई भनसार भेटत जहन अहाँ ओ ओरिजिनल गाड़ीके जे ओनर बुक होइ छै से मतलब आर सी आओर ड्राइविंग लाइसेंस लऽ के एबै। फोटो कॉपी नहि चलत, सीधा रिटर्न कऽ देता। ई सब एको बरती बात नहि सुनता। एकटा चीज हम अहाँ सबके इन्फॉर्मेशन दऽ दी जे एतऽ अहाँके भनसार तखने कटायत जहन अहाँ लग ओरिजिनल ओनर बुक, मतलब गाड़ीके ओनर बुक ओरिजिनल, फोटो कॉपी नहि, आओर लाइसेंस रहत। नहि तऽ नहि हैत, सीधा घुमा देता, कहता गाड़ी नहि लऽ जा सकै छी। आओर एकटा चीज आओर बता दियै, जनकपुर अगर अहाँ एक दिन लए जाइ छी, मतलब आइए जेबै आओर आइए आबि जेबै 8 बजे रातिसँ पहिले, तऽ अहाँके फ्री ऑफ कॉस्ट छै, कोनो पाइ नहि लागत। तहन छोटका कागज भेटत, पाइ नहि लागत। हमरो छोटका कागज भेटल है। आओर अगर टाइम लऽ कऽ रहबै तऽ जे चार्ज छै से चार्ज लागत भनसारके। चलू, आबि गेलहुँ हेँ अपन गाड़ी लग। आ भैया बस इंटर करब नेपाल। नेपाल इंटर कऽ रहल छी आओर आब कैमरो बन्द कऽ दियौ, कियाकि एहिठाम अलाउड नहि छै। कतहु बॉर्डर पर अलाउड नहि रहै छै, तऽ ताहि दुआरे कैमरा बन्द। नेपाल इंटर, नेपाल। एखने नेपाल इंटर करबै तऽ अहाँके जो पेपर भेटल रहत ओ फटसँ चेक करता आओर दोबारा अहाँके जे छै ड्राइविंग लाइसेंस आओर ओनर बुक चेक कयल जायत, मिलेता सबटा, तकर बाद अहाँ नेपाल घुसि सकै छी। आओर ई बहुत बढ़िआँ चीज छै कि बॉर्डर पर बहुत तरहके इलीगल चीज भऽ सकैए, इलीगल काज भऽ सकैए, दुनू देशके नुकसान भऽ सकैए, तऽ ई बहुत जरूरी छै। अब ई अहाँके नेपाल है। नेपालमे की होइ छै जे रोड रहत बड़ी चौड़ा चौड़ा, गाड़ी भेटत एक आधटा, बड खाली छै, कियाकि टैक्सेशन दुगुना छै। जे अपना भारतमे 20 लाखके भेटत से तऽ 40 लाखके, जे 40 लाखके से 80 लाख। 5.5 लाख करीब बुलेटके कीमत पड़ै छै नेपालके अन्दरमे बुलेट गाड़ीके। दोसर ठाम फेरसँ चेक, दूटा चेक भेलैए। आब हम नेपालमे अन्दर जा सकै छी। दूटा दू ठाम हम अपना आपके वेरीफाई करा देलियै जे हमही छी, हमरे गाड़ी अइ, तऽ आब वेरीफाइड छै, तऽ आब हम दोसर देशमे एंटर कऽ सकै छी। देखियौ नेपाल, आओर नेपालके रोडमे जेना एकोटा गाड़ी नहि देखायत, एकदम सन्नाटा रहै छै, लेकिन रोड बहुत बढ़िआँ। किछु सिखबाक चाही हमर सबके बिहार गवर्नमेंटके जे नेपाल एतनीटा छै आओर बिहारमे खास कऽ इंडियन गवर्नमेंट तऽ हम पूरा नहि कहबै, लेकिन बिहार गवर्नमेंटके जे एहन सड़ल रोड हमरा सबके बिहारमे है। बिहारके बगलमे नेपाल छै, रोड देख लियौ। विमानस्थल इम्हर एयरपोर्ट। अबै कालमे समय भेटत तऽ देखा देब। चलू, नेपालमे टावर है आओर एकर घड़ी खराब छै। देखैमे 10 नहि बजलैए, टाइम भऽ रहल छै अहाँके 1 बाजि कऽ 4 मिनट। बैटरी बदलवा दियौ अगर सम्भव हुए तऽ, अगर बैटरी चेंज कऽ दियौ अहाँ सब, लोक सबके दिक्कत नहि हो। ई अहाँके हमसब जनकपुरके अन्दरमे छी आओर एकर टाइम ठीक बुझाइए नहि, एकरो 15 मिनट स्लो छै। आओर मन्दिर शायद आबि गेलहुँ हमसब, ऑलमोस्ट पुर पहुँच गेलहुँ हेँ। आओर गाड़ी अहाँके एतै पार्क करऽके रहै छै, देखा दै छी पार्किंग आओर रोड साइडमे। तऽ पूरा सटा कऽ गाड़ी पार्क कऽ लै छी पहिले, एक आदमी जनकपुर मंदिर चलल जेतै। तऽ पहुँच गेलहुँ हेँ जनकपुर। जनकपुरमे एंट्री हमर भऽ गेलै, जनकपुर धाममे एंट्री। ई अहाँके अहिना रोड साइडमे पार्किंग छै। हमहूँ एते गाड़ी लगा देलियै, देख सकै छियै, एनाहे पार्किंग छै लाइनसँ। आओर एना कऽ चलल जाय ई रास्ता जनकपुर धाम। तऽ आब एतऽसँ जनकपुर मन्दिरमे प्रवेश करबै, सॉरी, जानकी मन्दिरमे प्रवेश करबै। आओर देखियौ, ई पूरा पार्किंगे छै। आओर एतऽसँ घुमि कऽ एना कऽ राइट लेबै तऽ हम घुसि जेबै जानकी मन्दिरमे। चलू, देखबै छी अहाँके नारियलके मोल मोलाइ। एनाही कऽ कऽ इम्हर ई कपड़ा दुकान सब। ई अहाँके हमर सबके मधुबनीमे काली मन्दिर एनाहे आभास हैत अहाँके। इम्हर प्रसाद सब। इम्हर सेहो कोनो राजा जनक जी कुलदेवी माता राजदेवी मंदिर। प्रचार करे के तरीका देखियो, हम यहीं पीते हैं दही लस्सी। वाह, ई गली, एहि टाइपके गली अहाँके बनारसमे भेटत। धीरे धीरे आगू बढ़ि रहल छी। पर बेसी डिफरेंस एहि दुआरे नहि बुझाइ छै कियाकि मधुबनीके जस्ट बाद मतलब इंडिया खतम भऽ जाइ छै, बेनीपट्टी जटही सबके बाद, आओर नेपाल शुरू भऽ जाइ छै। एतऽ अहाँके महिला मण्डली सबके कपड़ा लत्ता सबटा जोगाड़ छै। कनि कनि अहाँके जानकी मन्दिर आब देखाय लागल है। मैया सीता माँ जानकी के घर रहनी। ट्रैफिक नियमों को पालन करो, नो एंट्री। एंट्री नहि छै उम्हर, तैयो लोक सब टेक्नोलॉजीमे एंट्री करे। एतऽ अहाँ प्रसाद ई सब लऽ सकै छी पूरा। आओर अहाँके चूड़ी लहठी ई सब जे किछो एतऽ अहाँके। चलू, ई अहाँके जानकी मन्दिर जनकपुर, जनकपुर धाममे हम प्रवेश कऽ गेलहुँ। आब अहाँ सबके हम पूरा नीकसँ देखा दै छी जानकी मन्दिर जनकपुर धामके। देखियौ कते भव्य, कते सुन्दर छै आओर कतेक नीक लागि रहल है। देख सकै छियै जे एते सुन्दर मन्दिर छै ई, लाजवाब। एकर अहाँके कैंपसो काफी पैघ छै। अखन ई अहाँके एतऽ फव्वारा ई फाउंटेन से बंद अइ, टूटि गेलैए। आओर एतऽ अहाँके ई बैसै उठै लए साँझके जे एतऽ अखन तऽ नहि बैसनाइ पार लगतै। आओर ई हम फाउंटेन देखाबी जे टूटि गेल छै, एकरा ठीक केनाइ बहुत जरूरी छै, कियाकि एतऽ बहुत लोक अबै छै। ई टूटल पड़ल अइ, एकरा ठीक भऽ जाय तऽ बेसी बढ़िआँ छै। चलू अन्दर चलै छी, मन्दिरके अन्दर अहाँ सबके देखाबी। चलल जाय मन्दिरके अन्दर आओर अहाँ सबके देखायब जे मन्दिर कते सुन्दर छै। अपन सामानके रक्षा अपने करू, नेपालमे लिखल अइ, कृपया अपने सामान को सुरक्षा ऑफ वाला। चलू तऽ अन्दर चली मैयाके दरबारमे। मन्दिर मैयाके